अहाँ सब ठीके ठाक होबै से विश्वास करै छियै। बहुत बढ़िआँ बात है, अहाँ सब पढ़ैत रहू। पढ़ैत पढ़ैत कहियो काल दिमाग लगबऽ पड़ै है से ई ज्ञान बुद्धिके स्रोत प्रभु है, बुद्धि ज्ञान प्रभु दे है लोक सबके। और कोनो कोनो बुद्धि तऽ कथी है, सबके लागि ओपन है, जे विश्वास करी तकरो, जे विश्वास नहीं करे है तकरो। लेकिन विश्वास करऽवला अगर प्रभुके प्रति बेसी निष्ठा, बेसी भक्ति, बेसी समर्पण, बेसी घनिष्ठतामे चलै तऽ ओकरा सन बुद्धि दोसर ओकरा जरे बुद्धिमे से टक्कर लड़ सकै है आ विश्वासीके कोइ नहि जीत सकै है। बुझलियै? प्रभु अहाँके साथमे रहै तऽ अहाँके डर नहि होत, अहाँके भय नहि होत। जँ प्रभु अहाँके पक्षमे है तऽ के अहाँके विरोधमे ठाढ़ भऽ सकै है? लेकिन अहाँके कथी करऽ पड़तै? प्रभुके छत्र छाया, अपन प्रभुके छत्र छायामे रहऽ पड़तै। हमसब विश्वास करै छियै। अखनी अपना सब भजन गेल छलै, नीले नीले आसमां के पार जाएंगे। अपना सबके भजन के, अपना सबके जीवन के मकसद वएह है, बुझलियै? केनाहुतो कऽ हमसब कथी चाहै छियै से नीले आसमां के पार, मतलब जे प्रभु रहै है, आ कोन ठाँव है से नहि कहने है, आकाशसँ ओहि पार जेबै अपना सब। प्रभु जे अपना सबके लऽ जेतै एहिठमनसँ ताहिठमन जाइके लागि इन्तजार करै छै आ सङ्गे सङ्गे रहबै, प्रभुके सङ्गे सङ्गे रहबै तऽ ओहि सब गोरा रह सकै। खाली ओहि मूर्खे लोक सब रहतै से बात नहि है। ओहि विश्वास करऽवला डॉक्टर सब सेहो रहतै, विश्वास करऽवला प्रोफेसर सब सेहो रहतै, धनिक लोक सब सेहो रह सकैए, गरीब लोक तऽ रहबे करतै। तऽ एहि दुआरे ई नहि बुझू कि हम जे कनि बेसी बुधियार भऽ गेली तऽ हमरा प्रभुके जरूरत नहि है, आब कोनो जरूरी नहि है, जे मने कि हम तऽ जे है से आब बुद्धिमान भऽ गेली। नहि, ई सब केकरा लागि है? मूर्ख सबके लागि कि जकरा कथू नहि तकरा लागि धर्म उर्म करैत रहल, कोन जगह से पूजा पाठ करैत रहल। ई बहुते बखत दिमागमे चलि अबै है। केकरा बुझै छै? विश्वासीके दिमागमे ई सब चलि अबै है। अविश्वासीके दिमागमे ई सब नहि अबै, ओकरा दिमाग एकेटा रहै है। लेकिन विश्वासीके दिमाग केटा भऽ जाइ बुझै छै? दूगो दिमाग होइ विश्वासीके, एगो नया दिमाग, एकटा पुराना दिमाग। तऽ पुराना दिमाग नया दिमागमे लड़ाइ होइत रहै हमरा अहाँके सब कथुके लागि, जीवन शैली जियैके लागि। आइ एकटा अपना सब पुराना करारमे एकटा कैरेक्टर है, तकरा बारेमे पढ़बै, आ कनिका पढ़बै, अहाँ सब जनने होबै, सुनने होबै।